150 रुपया में सारा व्हाइट शर्ट। 150 रुपया दादा? हाँ सर, 150। 150 फिक्स। 150 में उजर शर्ट, आ पैसा सस्ता की लेबै अहाँ? 150 रुपया में उजर का शर्ट। हम सब मोटरी के मोटरी जमा कर रहल छी। बोल दिए रेट तुम जो मन में आया बोल दिए ना। आपका बिजनेस स्ट्रेटेजी एक नंबर है। ये आपको इसलिए दिखाया, रिबेल। एक बार ट्राई करिए। ट्राई नहीं करना है वो। आ जाएगा भैया। नहीं, हम क्या बोल रहे हैं, एक बार ट्राई इस पे से खराब है। कुंदन। ये दादा मेरे को जमेगा नहीं। के थाक गेलहुँ हम सब, यहाँ से हालत खराब है यार। पानी कोक वगैरह दादा, कोक कोक और रायता ले आओ। हाँ समझ गया मैं, ये एयर गन होगा सब। ऐसी मोबाइल कवर है, कपड़ा कपड़ा, मोबाइल कवर, स्कूल वाला जूता नहीं, स्पोर्ट्स शूज, स्कूल वाला जूता नहीं। हम सब अखन अहाँके कलकत्तामे घुमि रहल छी और अखन ई नहि डिसाइडेड है कतऽ जेबै। किछु काज छलै से निपटा लेलियै यऽ और आइ साँझमे ट्रेनो छै, तऽ देखै छियै कतऽ घुमि फिर सकै छी। घुमै छी एखन तऽ 10 बजलैए भोरके। अखन हम सब आब जा रहल छी सबसँ सस्ता मार्केट स्प्लेनेड। बम बम कहियो गेलो नहि, इहो एक बेर गेलै, नीकसँ हमरा याद नहि हेतौ। पूरा नहीं घूमा। हम पहिले गेल छी, ओतऽ 200 रुपैआमे शर्ट भेट जाइ छै। अखन ओहन खतरनाक नहि हैत लागल, लेकिन चलू देखबै छी, कियाकि साँझके मेन लागै छै। पहिले हम कोलकातामे रहै छली। पहुँच गेलहुँ हेँ हमसब स्प्लेनेड, स्प्लेनेड मार्केट पहुँच गेलहुँ हेँ। यह स्प्लेनेड मार्केट देख सकै छियै, स्प्लेनेड कोलकाता, स्प्लेनेड मार्केट। हाँ, रुकल छी, ई सब पीछा छूटि गेला है, अबै छथि। देखियौ ई केहन मार्केट छै से से छै गुम करे वाला मार्केट। अहाँके जूस मौसम्मी के देखियौ, मार्केट के जोड़े नहि। शुरू भेल कपड़ा मार्केट, जाहि लेल ई जानल जाइ छै। असली मार्केट ई छै एस्प्लेनेड के कपड़ा मार्केट। छिछियाउ बौआउ के 100 रुपया वाला चश्मा, 80 रुपया वाला सब ठाम रहै छै। ई मधुबनी टा मे नहि, सब ठाम। आइ तऽ एक से एक देखलियै, बढ़िया मुँह कान वाला लोग खरीद कऽ जा रहल है। अहाँके गन से, हाँ समझ गया मैं, ये एयर गन होगा। ये लाइटर्स हैं, करने का ऑप्शन है, एक बार यूज़ करो और थ्रो करो। नहीं नहीं नहीं, ये आपको लैडर है, यहाँ पर गैस भरिएगा, चलेगा, दोबारा यूज करने का। कितने का है ये? ये कितने का है? हाँ। 350। गोल्डन में निकालो। গাড়িটা হবে না যেটা রেনওয়ালটা। लाइटर्स। बहुत बिजी मार्केट छै एस्प्लेनेड के, बहुत बिजी। तो सब ठाम छै। आ देख लीजिए सस्ता वाला जूते छै ने सबटा। स्कूल वाला जूता नहीं, स्पोर्ट्स शूज, स्कूल वाला जूता नहीं। अच्छा, कपड़ा के थकिया देने छै सब। बेसी मोबाइल कवर आ कपड़ा कपड़ा, मोबाइल कवर, दुए टा चीज बेसी। कवर तो मेरे लिए ही दिखाओगे ना? हाँ, नीचे से दिखाओ। क्या था साइज कपड़ा थोड़ा सा मिलेगा? आगे देख लीजिए सर, ऊपर। ओके, 250 200 सेल है ना दादा? हाँ सर, इधर 200 का आएगा, इधर देखिए। ये 200 का आएगा और ये 250। कहाँ से ऑनलाइन करिएगा सर? टी शर्ट ये भी उतारो ना जरा। एम्हर अहाँके ग्लव्स वगैरह। क्या बोल दिए रेट तुम? जो मन में आया बोल दिए ना। दादा दादा, जिम वेस्ट चाहिए। गर्ल्स, फॉर the girls, मतलब मीडियम, एल, एक्सएल 250 और डबल एक्सएल में 350। क्वालिटी की हाफ पैंट 150 फिक्स है। गर्ल्स, फॉर the girls. हम लोग खुद पहनते हैं। आप एक बार मैन, ये दादा मेरे को जमेगा नहीं। एक बार डालिए सर, हम लोग नहीं दादा, ये कवर स्ट्रेटेजी पूरा एक नंबर। आपका बिजनेस स्ट्रेटेजी एक नंबर है। जो पहनते हम ही पहनते हैं। नहीं, हम पहनते अच्छा आदमी है। नहीं नहीं, अच्छा लगा मिलके। हैं। आप प्लीज भी, ये देखिए, हम लोग, ये देखिए, हम लोग खुद पहनते हैं और कस्टमर को भी। सुंदर लग रहा है दादा। सर। ये प्यारा है। ये भी स्टाइलिश। नहीं, ये ज़्यादा प्यारा है दादा। और एडो चीज दिखा। ये रिबल का पैंट, ये देखिए, ये आपको इसलिए दिखाया, रिबेल। एक बार ट्राई करिए। ट्राई नहीं करना है वो। आ जाएगा भैया। नहीं, हम क्या बोल रहे हैं, एक बार ट्राई इस पे से खराब है। के थाक गेलहुँ हम सब, यहाँ से हालत खराब है। पानी एक फ्री हो जाएगा, कोल्ड ड्रिंक भी हो जाएगा। अब बिरयानी तीन होगा उसमें नहीं ना? एक बिरयानी, एक पानी या एक कोल्ड ड्रिंक, तीन। तो तीन, यही 180 वाला कर दो, तीन। तीनों में कोल्ड ड्रिंक लेते आना। हाँ, 180 का तीन। हो जाएगा ना? हाँ हाँ। तो आपका सिर्फ कोल्ड ड्रिंक तीन हो जाएगा ना? हाँ। ऐसा नहीं रहेगा ना। भैया लेग पीस तीनों में ले। आप नीचे चल के देख लीजिए जो नहीं नहीं, पसंद हो। लेते आओ। आप ले आओ भाई। एस्प्लेनेड मार्केट घूम लो और कपड़ा के बुझायल जे गढ़ छै नहीं हो भाई, सस्ता बढ़िया। पानी कोक वगैरह था, कोक कोक और रायता ले आओ। एक और चीज। ई आलू दम बिरयानी है भाई। आलू केहन लागे? आलू ठीक रहे छै? ये सब भेलै आगामे। आब कलकत्ता के अंते छै गाड़ी पकड़े के, अमृतो जेबे करत घर हमरा सब संगे, तो जहिया आवे खा ले। कोलकाता में अहाँके बिरयानी के एक से एक वेराइटी भेटत। आलू दम बिरयानी एहिठामका बढ़िआँ छै, तऽ आयब अगर तऽ आलू दम बिरयानी ट्राई करब। जबरदस्त भीड़ छै, हरदम भीड़ रहै छै 24x7। देखियौ ये, ये देखियौ घड़ी है। ये ठीक लगे हमें। 150 रुपया में सारा व्हाइट शर्ट। 150 रुपया दादा? हाँ सर, 150। 150 फिक्स, 150 में उजर शर्ट। अब ऐसे सस्ता की लेबै अहाँ? आपको एक्सेल देना सर। वैसा ही दीजिएगा लेकिन प्लेन में। प्लेन में ही तो दे रहा हूँ मैं भैया। एक नंबर। हाँ। दू दू टाका लेब, एके टाका? नहीं, एके टाका है। 150। हाँ हाँ, 150 का ठीक। हम एकटा और लऽ लै छी। 450 में तीन व्हाइट शर्ट। कर ले। बम बम तोरा 150 कने देबो गेलै ने, 150 रुपया हैं? ओ लंबा में मत जाइए। अब 150 ही बोल रहा है, महंगा नहीं दादा। अब फ्री में आपको देना पड़ेगा। लंबा में बोल लीजिए बस। अब आपको फ्री में देना पड़ेगा दादा, गरम गरम समोसा। कोई बात नहीं है। 150 रुपया में उजर का शर्ट। हमसब मोटरी के मोटरी जमा कर रहल छी। चप्पल जूता दोगे कितने में ये बताओ? 300 एक ही दाम होगा भैया। फिक्स दामादामी है। नहीं करना। फिर भी दामादामी करना भी, इतना रिजनेबल बोलने पर भी। फिक्स है। फिक्स है मेरा। ऐसा थोड़ी होता दादा। फिर वही। 50 का है ये, 250 है। दोगे कितने में ये लास्ट बता दो बस, क्यों टाइम नहीं मेरे पास में, ट्रेन छूट है। नीचे वाला दे दो। फुला के रखते हो ना इसको डाल के, ताकि लोगों को दिखे। लेकिन ये तो लेदर नहीं है ना प्योर? नहीं नहीं। प्योर लेदर 250 में कहाँ? प्योर लेदर 2500 हो जाएगा। प्योर लेदर छोटा बैग लोगे वो 400 का आता है, लेकिन ये फिर भी एक्सपेंसिव हो जाएगा ना इसमें। और दादा डाल दो प्लीज़, थोड़ा हेल्प कर दो। पगले वो धोए दाग ना फट जाएगा दादा। चलिए, ये झोला कैरी बैग का काम कर जाएगा दादा। एक और लऽ लै छी। ब्लॉग बना देंगे। नहीं नहीं, आपका चेहरा नहीं आएगा, आप निश्चिंत रहो। आपके चेहरे को दूर रखा हमने। ब्लॉगर है ना। अब ये कर दो बस, इजी टू कैरी। ये दूसरा दे दिए, इसका चेन चेन टूट जाता है ना तो। तो वो नहीं है भाई। नहीं नहीं, वो टूट जाएगा दोबारा। बड़ तेज छौ। चेन देखने लगता है जैसे खराब छै कि नहीं। हाँ, आँखि तेज छौ। ये इसमें कुछ नहीं। इसको भी उसमें डाल दिया जाएगा। एकटा डफल में सबटा सामान राखि कऽ टाँगि लेलियै की भाई, भऽ गेलै काज। किनैसँ फायदा भेलै। रस्ता पर चलैवला ट्रेन बस कोलकाता में छै ट्राम, एकरा ट्राम कहै छै। ई रोड पर चलै छै, देखियौ पटरी एकर रोड पर छै। गाड़ी वाला के एखन मारतै। किया देखा दै छी, देखियौ होगा ई ट्राम छै, बस ट्रेन है ई। देखियौ चक्का एकर, देखियौ एकर चक्का देखियौ तऽ बुझि जेबै जे ई ट्रेन छै। देखियौ ट्राम रोड पर अहाँ देखियौ रेलवे ट्रैक पर गाड़ी चलि रहल छै। ई ट्राम के ट्रैक छै एक्चुअली, और एहि पर गाड़ी चलि रहल छै। ट्राम के पटरी पूरा सोहरल छै, पटरी पूरा रोड पर। आब हमसब जा रहल छी घर। ई शाहरुख खान के कोलकाता नाइट राइडर्स सही में रुकै पूरा टीम आईटीसी रॉयल रॉयल बंगाल में, एही फ्लैट में सब रुकै छथि, एही में रुकै छथि। इएह बिल्डिंग छै आईटीसी रॉयल बंगाल, जाहिमे कोलकाता नाइट राइडर्स जे आईपीएल में टीम देखै छै शाहरुख खान के जे छै, ओ एही में रुकै छथि सब प्लेयर। हम सब छी बंगाल में, लेकिन खाना खायब साउथ इंडियन। बतेबै ना, नाश्ता करब साउथ इंडियन तऽ करै छी। ई सब रोल वाला आदमी है, रोल खायत रोल। हमर डोसा है कहाँ है? डोसा इधर है ही नहीं लिखा हुआ। ई तबके साइज देखियौ, भोजमे इएह लऽ जेबाक चाही। रोटियो भोजमे भऽ सकैए। बनाबऽ बनाबऽ, तू अपन काज करऽ। ई तब अहाँ देख लियौ, ई लगै छै कि जेना गाँव घरमे नहि रहै छौ अथी टीनावला पेटी, पेटीके छत बुझाइ छै। डालो डालो तू देखियौ भैया डोसाके बनबैके प्रक्रिया। दूटा देलियै ऑर्डर, देखियौ साइज कते डालल छथिन। छोट छै भाय, बड़ी टा बनबै छै, बहुत छोट छै। खाली तबे बड़का डोसा छोटे छै, एहिके दुगुना डोसा बनबै छै दरभंगा मधुबनीमे। बहुत छोट डोसा छै। बटर पैकेटेमे से लगा दै छै, निकालैके झंझट नहि करैए। अहाँ डोसाके मुड़ैए जेना चोपतैत रहए कपड़ा। लाला हाँ लावा ना, एहीमे से खा ले बैठ कुट। आबऽ ने कहत अनेरे भरियाल बुझाइ छै, रहै छै महा बकले जेना अनेरे भरिया। हाँ सांभर दही पहिले। बस भऽ गेलौ। ला तो ऊपर चल जाओ। कहाँ ऊपर? भगवान के पास, भगवान के पास। अरे नहीं नहीं, इम्हर जाइके छै खाय वाला। डोसाके व्यवस्था है। अहाँ तऽ एग रोल खा रहल छी, चिकन रोल। देखियौ हैया अहाँके ई इनका किछु नहि फुरेलनि। एसी पर विश्वास नहि कलाई। पंखा एक ट्रक पंखा मंगेला पुरना वाला आ टाँगि देलखिन। अकच्छ छी, कहै नहि छी। ई एहन टाके डोसा अहाँके देखियौ, लेकिन एकदम बुझाइ छै 50 ग्रामके रहै। तो गाँव बना अभी ओ भाई है प्लेन।